कहू कहू ना देखियो ना सब में झरका लागि गेल हे। तब ओकरा कहली है दवाइयो छिटे के त दवाइयो न छिटलके आ ई छोरा के कहली है रे उठते रे कह भैया तोरा जे कहली हौ जहिया आलुआ रोपली तहिए कहलिए आ ई रहरिया रोपली तहियो करी कि दुकान में से तू खाद किन के ला तो तू खाद न लेली न आलुआ भेलै आ न रहरिया भेलै। हो भैया हम भूल गेलिए की बोललो एकरा बेसी सामान के ओहने भूल जाए है। अब ध्यान से उतर गेल हम की करिए ना त तू ऑफिसर से जे तोरा ध्यान से उतर जाय छौ। ए एहन बात नहीं है भैया। त केहन बात है ये अहाँ जब घरे खाना खाए कि हम सब जाब पहले से एगो काम करो भैया तू सब जा जलखै का के आवा तू अइबा तब हम जाब खाए लागी जा। हम ही जाइयो तो जा ना त हम त कहै छी तू ही चल जा जलखै खाए। नहीं नहीं हम छी अभी खेत में। त सुन हम आ भौजाई जाय छियौ आ जलखै खा लेबो तब आबू तब तू चल जाइए लेकिन देखिए ही बकरी तकरी वाली सबके घास तास वाली सबके होते होते हम देखै छियै बकरी तकरी नहीं आ आलुआ में जे कुछ भेलौ छौरा त सुथनी तोरा मारते मारते बना देबो। छोड़ो हो नहीं कुछ होते तू जा ना। चलियो चलू जाय छी की बढ़िया से अथी क ले आलुआ के लत्ती पूरे मौला गेल है जाओ ना आगे लिखा देबो पड़तै। हां चलू जा जा जा। आओ ने ये कत्ता छी या या छी ये अहाँ बिना त हमरा त केना खुद बुद्धि छूटित रही हम पछाड़ी केना रहि जाइ छी आ कहली आरो कते दूर है अहाँ के खेत है बकरी सब चल गेलै चल ना चल। माय तू हमर दुनु के बात नहीं सुन तू चला गाड़ी गाड़ी। ये जी का गोड़ दुखा गेल आरो कते दूर हब खेत दूर है अहाँ थोड़ी दूर छी चाहे हम थोड़ी दूर छी चलो ना दुनु गोटे हंसी मजाक करते चले छी अपने मन हमरा देह पर हमरा जी की बात है हम बात जाने चाहूं के मन हमरा पर बात बकेन कहै छी दीदी त मारबो करत। कहलिए माई कोनो बात जे हम अहाँ बतियाइ छी त अस्थिर से बतियाउ ना त अस्थिर से त बतियाइ छी हम अहाँ के लाइन मारे जाके पटबे खोजै छी त अहाँ एते जोर से बजै छी कि माइयो सुनि लेतै कथी कहतै त अहाँ लाइन मारब त हमहु करंट मार देब। हे करंट नहीं मारू अखन बहुत दिन टाइम बाकी देखू कथी कहैया माई जाऊ हमर जाऊ। कथी कहले माई एनिया ना आई गे माई हां गे में त मार मटर छले सब मटर की भ गेलु गे सब तोड़ लेने तोरा सुन के कहत रह छु जो देखी देखी त तो सब बुढ़िया तू घर में कथी रह छी करत खाली खाइत रह छै आ सुतल रह छै। हम त आबै छी त बकरी ल के आबै छी त ओनी ओनी चल जाइ छी। ये जीजा या सब मटर खाउ ना खाउ गे माई कथी कहै छै बुढ़िया कहे के एके जगह बैस के तू रह छै खाली कथी करत रह छै हम मटर सब देखै छी नि हम तोड़ सुन ना एमहर कहलिए ताबे एकरा एकरा मटर खाए के बड मन है बुझलिए तो ताबे एकरा खेत में रहत है बुझलै अपना सब चलत ओइ खेत में सब चीज देख के एते रहलिया तोड़ ले बुझाय कियो दिन हेबो कर चल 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 कहै छी माई के चले लागी त जाओ के बुझा के तीन गोरा मटर खाए में बड मन लगे तो मटर खाओ आई खेत में रहो हम माई एली ताबे चल बुढ़िया चल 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 चल। वाओ एहन शहर में थोड़ा ही मिली एहन त गांवे में मिली जत्ते मर्जी तत्ते मटर खा लू। ए के खेत में मटर हैं नहीं दिखाई दे आदमी है मटर नहीं खाए खाओ ओइ में से अहीं के खेत है हमर नहीं खेत है लेकिन हमरा देख रेख में अहाँ नहीं तोड़ सकै छी ओइ में से कथी ओइ में से नहीं तोड़ सकै छी हमर जीजा के खेत है हम नहीं तोड़ सकै छी। की नाम भेल के ऊपर से नीचा देख के की नाम भेल देखे के ना बात करबै नाम की भेल ऐश्वर्या ऐश्वर्या हां स्वयं त अहाँ ऐश्वर्या जकाँ लगै छी सच्चो में सच्चो में। ए अहाँ कतऽ आयल छियै हम अपना जीजा होता ए अमर भैया के जीजा है हां ये ए अमर भैया के साली छियै त हमर घरवाली छियै त अहाँ हमरा से मजाक करबै त मजाक नहीं करबै साली से मजाक के बियाह करे लोग कथी बियाह करे है आ एके भेट में बियाह क लेबै बियाह क लेबै सब कुछ क लेबै क्या टेंशन लै छी हैं आया त ये कथी करै छलियै अहाँ ए त आलुआ उखाड़ै छलियै आलुआ उखाड़ै छलियै अभी रोपेबे नै कलै उखाड़बे करबै आलुआ रोपबै तब ना सुथनी निकलतै आया कतौ पी लेने छियै हम नहीं पिए छियै नहीं पिए छियै नहीं हम नहीं पिए छियै त मटर खाइ छी हम मटर खाइ छी त चलू खाइ चलू चलू आउ मटर पीबै छी अहाँके हम देखू अहाँ पहिले एलियै झगड़ा करऽ हम दोस्ती कऽ लेली लू मटर ऐसे हम दुनू दोस्त भऽ गेलियै त अहाँके मटर पसंद पड़ी है मटर पसंद है मटर वालियो पसंद है देखी त एते मजाक करतै ये कते ठाड़ भ के मटर खाए बैठ के खा जते खाओ ना बैठ के बैठो तोरी के कहाँ देखै छी खेत में छलै मटर खाइत कतऽ ई देखबो नहि करै छी आहि रे बा खेत में कहै छलै मटर खाय कतऽ चलि गेली ए सोरिया ए सोरिया छियै कतऽ रहि गेलै तोरी भला गे माय छै गे गे हमर सार कतऽ गेलै या हम किया नै गेलियो ओहि ले हो तो की बढ़िया एमरिया तू ए ए मटर खेत में कहै छलै मटर खाइब जे जाओ अहाँ आओ हां तो हो तो ओहि में घास उस करे देखी ना घास उस का कर जे हम नै देखै छियै ए सोरिया छै ए कतऽ छ ये हमर जीजा हमर जीजा के माइयो है कहाँ चल गेलै था नै लगै छै ये अहाँ जोरे देखती तो कथि सोचतै अरे जंगल कैमरा था त बोला ना हल्ला नहीं करू चुप चुप कतऽ चल गेलै था नै लगे अस्थिर रहो कहाँ भैया ये जा चोइटा ये चोइटा चोइटा छै रे ये चोइटा गेल माछ उखाड़ा ए असगरुआ भैया बुझाइ छै ए हमर भाई है ए भाई हमरे भाई के देख लिए छोरा के कहली हम जलखै खा के आबै छियै तब तू तो ये खाई तू अपना भाई के खोजै छ आ हम अपना साइर के खोजै छियै जा रे ई की बात भेलै यही खेत में आयल छलै या तोर साली हां माई एमरिया त एमरिया तू बुढ़िया एमरिया हम हमर माई हमर साली एली है बुझला त ओइ आलू खेत में उम्हर आलू कहली करबे ए बेर है ना तो कहली चल जाइ छी कनी खेत में देख हां हम हमर माई चल गेलियो उम्हर ओइ खेत में चले तखन से रे त वो आने त हम अपना भाई के कहली तू अलवा खेत पर हम आबै छी खा के त नहीं तू खाई उहे छोरा कल के जा भैया खाई देखियो उ कत कइले जब कोनो काम कइले के छोरा ओइ दुआरे डटित रहै छी ई कहैत रहै छी कि न डटियो न न डटियो न आ देखी आई हो ये ये चोइटा छी साथ सोरिया छी फेनु ओकरा मारबै आई हम फेनु मारबै हम सार के केना मारबै लेकिन उ खेत में से कत गा हो तो तोर साइरो हो कनी उदंग टाइप के आदमी बुझले कि ना गलत पे न करे छै ये हम चीनी छी एकरा सारी के बड़ बदमाशी एकर सारी के कोनो कोनो गाड़ी पड़ दै छै तेहन ओइ दिन हमरा बुते कुछो भ गेलै हमरा जे है से सीधे नहीं बुझी जीजा तीजा उ सीधे माई बहन के हुलियाबे लगी छौ तोर साली बुद्धि ना ओकरा तोरा न कह देलको हां घरे चल गेलै ए घरे गेलु के भ सकैया ये चोइटा ये सोरिया छी ये कत गेलै ई सब हम ता नहीं ये चोइटा छियै ए हो तोहर भाई हेरा गेल हमर साइर हेरा रे चोइटा रे कथि जवाब रे बा कथि भेल रे तोर साली न बा रे मटर में हो दादा हे हे मन निकलता अरे रे निकलता मन निकलता रे बाप रे मन निकला मटर में से मन निकला रे ये मटर में कथि करे छी हो दादा रे छोरा रे सुंदर रे भैया की भेल जंगल में की भेलै या ओकरा साले जरा मटर में तू करे छै कथि मटर के जुआबै छी हमर सुना ना हमर सुना ना तू कथि करे छल हम मटर खाइ छलियै मटर खाइ छल एकरा साथे कथि मटर खाइ छल मटर खाइत रहलो कि एकरा मटर जका नमरा भी दाना रहलो भरित मटर में ये मटर खाइ छली त एते काल से हम सब हल्ला करै छी त बोले के नहीं चाहिए बोले के नहीं चाहे डर लगी छल डर लग चोरी करै छली जे डर लगिया ये भौजी ये हम बुझ गेलियै हम अपने साइरो के करदानी रे मुंह में राम राम बगल में छुरा तू सही सही बतेबा के हाथ उठे अहाँ के के कहै सकत तू ओइ मटर में रहले कथि करी मटर में हम दुनु बात करै छलियै रोप हां मटर खाइ छलियै हम एकरा मटर खियाबै छलियै हां हम एकरा खियाबै छलियै अहाँ चिन्है छी ओकरा हम चिन्है छियै ना हमर भैया के साली है हां कहिया से चिन्है छियै अभी से चिन्है छियै परिचय भेलियै केनका दिन देर पहिले ना लाज नै लगतै ए बानर जका ए त साली भके हाथ उठैयो हम निर्लज छ बात शरम नै लगै ई चकलेट एते बड़का हमर भाई आ एकरा जे चिलगम जका जे नंबर आबै छौ मन में कथि कथि ओइ मटर खेत में ओकरा कथि गोदी में खेलबै छलियै भैया भैया छोड़ो आ नहीं नहीं भौजी ये भर रहू रे सुंदर भौजी करैया कनी अन्नी रह दिउ न हां देखबा तू एकरा कारण है एकरा कोरा में धाला दूध पियो धाला धाला जो मतारी हो तू जो रे रे मतारी हो तू ले ले लजा रे मतारी हो तू लजा ये चल ले खिचा खिचा देख जी लाज लगे छी एकरा ये मर ये अमर लाज शरम नहीं लगे नहीं लाज केना हमरा आगु में हायन बात बजै छी अहाँ के लाज शरम होया कि नहीं बहिन के ससुरा में या का ई रंगला या जे मनाबै छै नीक होया अपना इज्जत उठाली छै हमरा बेर के इज्जत उठाली छै रसलीला नहीं करै छलै त कथि करै छलै प्रेम लीला न प्रेम लीला सही बात कहली भौजी रसलीला में प्रेम लीला होय छै सुन ना अब तोहर साली जुआ गेल हौ ओकरा फोड़ न त सड़ जतौ एकरा फोड़े पड़तै बुझ गेली हम हां तो एकरा साथे फुटबे की केकरा साथे फुटबे हैं से हम दुनू संगे फुटबे ससुरा सार संगे फुटबे सार हम फुटबे कते सार तोरा पीसे देबो हम भैया नहीं मारो हमरा भैया ए त केकरा मारू हमर आबा कथी ए तो तो मर जा कथी हमर साली पसंद ह बे पागल छे तो तोरा भाई भाई के उहे पसंद है कहै छै ओकरे साथे रामलीला प्रेमलीला पागल छे रे तोहर साली ट्रैक्टर हौ ट्रैक्टर है कि अथी डोजर कैला हंसी जा भैया तो हमरा घाव फुसुर फुसुर कर दे कथी कहै छै कि हमर साली पसंद हो जब तोहर साली जे हमरा भाई जोरे बियाह कर लेतै त तोहर साली त हमरा भाबा भ जतै हमहू जे कहियो कहियो मजाक करै छी ए हौ भैया एमहर सुना एके मतलब ई भेलै कि तूहू मजा लूटे चाहे छा दे तो तोहर साली हो त केना मजा लूटे चाहतै सब सुनो अहू इहे रसलसिया में रहै छी भौजी ए भौजी त हमरा नहीं कहू कथी वो हने दी आदमी बनाम नमकीन है आ पूरा गांव के छाटल छोड़ हम दी आदमी बना खराब हो हमर सार के खराब है जे मटर में घुस गया तो कैला हाथ के दौड़ जाइए चोट में चोट छोरा तो ओहने होया छोरी के इज्जत ना करिए चुप अरे चौरी में मारे घास काटे वाली सब है तो उने से चल के अभी हां एकरा दइया रे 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 ए भैया ए मरिया ए मरिया दे मां चल घर चल घर चल ला जो ना रे ओने ढाढ डर लागू जो बुझा जो पूरे केन है ए भैया नहीं जाय दो नहीं जाय दो ए भैया ए भैया आई के बाद चोरी में जा के घर से निकाल देल त हम कोनो काज काम करे के तई में नहीं सके छी भैया हम छोड़ छी हमरा से कोनो न डराय आ सार उ ट्रैक्टर के केना चलेबी चल पटतै चला ले सार जा घर जा मार देबे अगले की ना ये ना करो चलू घरे आ माई से बात कर के या तेकरा बियाह करवा दू या त घर में पठाओ ई सारी सारी केकरा से ई त अपने बहन से करा ले भागा जाके उहे थुकारल पाए त बियाह आ के बहन अब ओकर साइजो मिली है हां अपने बहन से करवा लू हमर बहन के भ गेल है तब दोबारा करवा लू ए त तोरा बहन के न भेलू त एक बार करो ना जो के दांत वाली जो